बोला हाँ मधुआ तो ओने नहीं देखल जेतु तोरा बुते जकर कैल धैल रही ने से एना गलगर से बजै है। केकर कैल धैली से ऊपर वाला देखी है, हम तो तोरा जरे मुंह नहीं लगवा जाइ छी। सबके हम छी किनका गरीब घर में बियाह कले ने, तो हमरा देख के सबके जरा महकैत रहिए, हम सड़ल रहिए तेने सबके फुराइत रहिए। गे दाई नहीं कान, अब कथी करबी हिए? आइ गे दाई, सब जे हमरे दोष दै छै बात के लागी कि हम अपने से जाके ओहि गरीब घर में बियाह कऽ लेलियै, हमरा पसंद के लड़का छलै से आइ फुलकी भागि गेलै, तऽ सब हमरे दोषी बनबै छी। हम बुझै छियै, अब सबके मुंह में के झीक देतै आँय? तू सब जते बियाह कऽ देले ने ओते अपन छी, केहनो के मन मारि कऽ नहियो रहा तैयो रहै छी, ओकरा छोड़ि कऽ तऽ भागि कऽ तऽ नहि चलि एलियै। आ ओकरा कऽ देली धनिकहा में तऽ के गुमान है ओकरा। कथी कहियो, हमरा कुछ कहल नहीं जाइ हब। तोरा लगी हम फुलकी के भगा देबै। नहीं, अब जेकरा किस्मत में है से ओकरा भऽ गेलै, अब की करबी? तू नहीं टेंशन कर, हमरा मन खराब हब। कहले बाबू, कहाँ कऽ तैयारी कयने छियै? कैला? मेहमान सब आबै हबा। कैला एथिन यजमान सब? फुलकी के देख लागे मेहमान सब, जहाँ के जानकारी नहीं है। कोन फुलकी के देखते? कोन फुलकी के देखते? एना केला बजै छी अहाँ? जब अहाँके नहि कहबै साड़ी तऽ कहाँ चाहे नहि पहिनते, हम नहि बोलैत मेहमान सबके, मंगनी में हम बेइज्जती होबी ना। सुन कनिया, घरे फुलकी बिहाने से नहीं है, आ यजमान सब आइए के केकरा देखती जब घरे नहीं हो तो? बिहाने से नहीं है, ई हाँ, कथी बजै छी अहाँ? हाँ कनिया, सहिए बात कहै छियो, फुलकी बिहाने से नहीं है। हम सब यता पता लगबै छी तब तोरा कहबो, तबे कोनो बहाना लगा दहो यजमान सबके। आब एहिमे हम कोन बहाना लगैयै? तब कथी करबह? एते तऽ हमरे हिनाई होते, हमरे बुराई होते। जे भेलै से भेलै, हम एतने कहब जे कर कुटुम्ब आबऽ वाला है ओकरा रोका दियौ आ 2-4 दिन के बाद कहबियै। गोर लागै छी बाबू। यजमान, जाइ छी। गोर लगै छी हम बाबू। सब जाइ छी बाबू। कनि दिन आओर रुकि जैती, देखबे देखबे करलियै माय के मन खराब है, आइ कम से कम इलाज करवा देती ने। की कहै छी बाबू, हमरा छुट्टी है, हम देखलियै 1-2 दिन के है, देखा सुनी होते तऽ चलि एलियै, बुझलियै कि ने? हमरा ऑफिस से फोन पर फोन करे, हमरा जाए टा पड़तै। लेकिन रहिती नजमान तऽ बढ़िया छलै, अब कथी कहू हम? नहीं बाबू, जाय दो, हाँ, फिर ऑफिस छूट जाए इनका। बुझिए, देखा सुनी वाला बात छोड़ दियो आप, बुझली कि ने? ई जीजाजी के सब कैल धैल है, कथी कहै छी? कैला अहाँके था हब से? हमरा कथी था रहते, बा जीजा के सब था है, इनकरे चलते एते भेलैया। दोष लऽ के आयल छलैया, ओकरा जरे हमर बहिन चलि गेलै, बुझली भौजी? हमरा नहि बुझाइ आब कहियो अतै फूल के। ये एना नहीं बोलू, अहूँके तऽ बहिन छल ने, देखियौ तऽ बाप कते कनी हब। बहिन तऽ छलैया, लेकिन कथी कहू भौजी, ओ अपन नाक तऽ कटबे केलकै, लेकिन साथे साथे हमरा सबके बेइज्जती केलकै आ नाम गाम सब घिना गेलै। बाबू, टेंशन नहीं कर ला बाबू, हम सब जाइ छी आब। जो न जो जो। खबर दैत रहिए फोन कऽ के। जाइ छी जीजा। जा न, अब जस धऽ देला माथा बाप, जाइ छी जीजा करी छै। उ सब की अवसर देलकै या? ई अवसर तऽ दऽ देली अहाँ घर में घुसा कऽ दोस्त के दिमाग खराब करै छी अहाँ। बाबू, हमहूँ जाइ छी, फोन कऽ देबी के। जा, जा। ओना कहीं चलि एतै तऽ। होते, रुका दियो, जा। ठीक है। केना होते, कतऽ होते? अब फुलकी बौआ गेल। एक बेर आर फोन लगबी बाबू। लगबियौ ने, लगबियौ ने। फोन बंद छलै, देखियौ ध्याने से उतरि गेल। दादी, केना है तबियत? बौआ बड़ मन खराब हवा। बेसी है नहीं ठीक होए वाला। तो दादी कहलकै गा बाबूजी जे दादी के हॉस्पिटल लऽ के चलेला, तऽ चलथिन ना। छोटका सारू तऽ गायब निकलि गेल दुनू प्राणी। अब हम दुनू प्राणी छी, हमहूँ सब निकलब। चलू अहाँके इलाज उलाज करा दै छी, दवाइ गोटी कीन देब, टाइम टेबुल अहाँ खायब दादी दवाइ गोटी। बौआ पोते दुनू गोरा के कहै छौ, हमरा फुलकी के आइंदा हमरा सब मन ठीक भऽ जायत। हमरा दवाई बीरो कुछो काम नहीं करतो। फुलकी के लाइब दी दाई? हाँ। अब अइये रहबै तब तो ओकर था हम नहीं लगब सकबो। उ लफुआ जे लऽ के गेल है उ तो हमरे गांव दिशा के है। अब अपना वो तो हम जइबो तबे हमरा बुते संभव होतो। जतऽ जाय पड़ो दुनू गोरा के ओकरा खोज के हमरा आनि दे, हमरा मन ठीक भऽ जायत। ताले एको दूटा गोटी नहीं खेबै दादी? नहीं। केरा लाबि दी दादी सियो आर? कुछ नहीं। ठीक है दादी, टेंशन नहीं कर बुझले। हम फुलकी के खोज के आनि देबो, हम तोरा से वादा करै छी। और ये बैठला से तो लफुआ के पता चलते नहीं, गाँव जा ही पड़ती, वो लफुआ के खोज ही पड़ती। नहीं तो दिने दिने दाई के हालत आरो खराब करी फुलकी दिया सोच के। सही बात कहै छै। आर कथी के लिए कथी भऽ गेलै दादी? नीक सर जा बाबू जा। नीक सर हम दादी। हाँ जा। हम फुलकी के लाइबे लेबै दादी। हाँ जा जा। छोटका सारू बुते किछो नहीं हेतै दादी, लेकिन हम फुटा सब तो तूहे करी। ओ राम ओ राम। कैला फोफियाइ छी? या या बच गेल तोरा बाप के निशानी। हैया हम तऽ कहै छलियै हरा गेलै, हम बुझै छी हमर दोस्त लऽ कऽ आयल होतै। और फुटा कहीं के तोरा गाड़ी के टेंशन हाव आय? हमर बहिन के खोज ना, ओकर पता पहले लगो रे फुलकी के। हमर दाई बुझाइ जरा मर जतै, आब ओहो जब मर जतै ने तऽ भोज के खर्चा तोरा उठबा पड़तौ। हमरा बाप के इज्जत पूरा माटी में मिल गेली आ तोरा गाड़ी के पड़ल हो लखवा वाला कहीं का नहीं। तऽ गाड़ी एतऽ हो तऽ फुलकी कतऽ होतौ? कैसे सोचै छै कथी कि पता लगेबे करता है। गाड़ी अइला है तऽ जाही ने घर में पहले। अच्छा तो गे गाड़ी आ जाहे तो सार बजा फुलकी के घरे में रखने है कि क्या देखता नहीं धरता। तू ये सोचित रह कोई बुढ़ा तोरा बुते कुछो नहीं होतो। हमर दोस्त हमर गाड़ी लाइब सकिया लेकिन हमरा सार के नहीं लाइब सकिया। कौन ठीक सार हमर दोस्त? अर्जुन अर्जुन छी आए कोई फुटा मर गेलै कि पजर। अर्जुन जी आओ ना, आओ ना, बैठो ना। अहाँ बताओ ना पहले कैला ओहन काम केलियै? कोन काम? अहाँ गिरथाइन बनै छी बेसी आय? ओ भाई एक राति गाड़ी आनि लेल तऽ हम गिरथाइन भऽ गेली नै? गाड़ी आनि लेली तऽ मोबाइल केला बंद हबा? हे जिगरी I miss you जिगरी। हटू। मोबाइल केला बंद हबा? मोबाइल सार चोरबा कत नहीं कत चोरा लेलके। गाड़ी में पेट्रोल हवा कि नहीं हवा? सब चीज है मिता। पूरा तने जरा देलिए? नहीं। तो हम अहाँ के जरा देब दोस्त, से बात याद राखू। फुट्टा कहीं के नहीं तान, तू गाड़ी के बात अभी छोड़ ना, फुलकी के कत रखना से पहले पूछना। जा, क्या क्या दोस्त फुलकी कता है? कथी भेली फुलकी कैसे? जखनी सारा घर से निकल लिया तखनी से फुलकी गायब भाई। हे हाँ दोस्त ओ भाई हमर गाड़ियो गायब फुलकियो गायब। अहू गायब। गाड़ी अहाँ ल त फुलकी कता? ए दोस्त है हमरा बड़ी इमरजेंसी छल पड़ल, ओहि दुआरे हम स्पीड में गाड़ी के लकैलिया। देखियो देखियो कते नाटक कर, देखियो हमरा से पूरा कोई नहीं, हमर पूरा खानदान के टेंशन में फुलकी चलते। हमर दाई खाना नहीं खाए एक दिन से, हमर पप्पा टेंशन में हवा। चुपचाप कह दो फुलकी कते नहीं चले हम। हे भौजी ओते हफसियात नहीं होय, वहाँ हेरा गेल है त थाना में जाके रिपोर्ट दह ना, जा निवेदन थाना हमरा लैला। जा थाना में चलू। अरे कोई फुट्टा कहे का कथी कथी कह के निवेदन देबै केकरा पर देबै जानै छी कि यहाँ हमर साली नहि उड़ेर गेलै हे हे उड़ना तो अही के बहिन उड़ना तो अही के सार सरोजनी बुझले कि ना हमर बहिन के हमके उड़तिया हमरा लग कैला आइली अहाँ ला नहीं है फुलकी माँ कसम हमरा के घरे होते हम से सोची छलियै ई कोई फटा ओना नहीं सोझा मन से कहते कुछो ई कतौ होते रखने त घरे में होते रखने। ए ए ए ए भौजी ए दोस्त। ए, सार बेटी घर में घुस गेलै घर में छोड़ हमर ए, ए, चाबी दोस्त। हमर चाबी दऽ दू दोस्त दो भाई चाबी नहीं है चाबी क्या है ये क्या है ये तोरा कथी के दोस्त निर्लज्जी कही के नहीं तन दुइये दिन के प्यार भ गेलौ केहन छी अहाँ यौ केहन छी अहाँ यौ दोस्त आँय लाज शरम सब घोरि कऽ पी गेल छी घर में सब टेंशन से मरे है कोई खाए नहीं है ककरो मन खराब है कोई मरे पर आयल है क्या आ तोरा यो कका आयल तू अहाँ मौसी घरे मौसी घरे मौसा घरे करते हमरा ससुराल रहा है दुआरे लिया अरे दुआरे लिया अरे दुआरे लिया ए, मिता मिता कथी मिता ए, मिता कथी मिता ए, हैं? कथी अब अपना दुनू सारू भाई भेली एना मारब तऽ पाप लिखत सासु कथी के सारू भाई रे कोई फुट्टा हाँ तऽ जेठ साइड होब ओना नहि मारू ना चेक सर यौ अहाँ एगो बात बताउ अहाँ एते करतूत केलिए तऽ केलिए केना वही घर में हम दुनू प्राणी छलिए हमरा दुनू प्राणी के कोनो भनक नहीं लागत देलिए आ केना के फूल के उठा के लाबि देलिए यौ केना के केना के ले लिअ फुलकी के कहू कहू ना फ्लैश बैक में जाय पड़त जेबै फ्लैश बैक में हाँ चलू फुलकी हाँ फुलकी आरो भाई आन दिन तऽ हम फोन करै छलियै आ यही फोन कर देलियै दादा हाँ हम ही फोन कऽ देलियै कथी कहलियै से आब हमरा भूल जाओ आय हमरा आब भूल जाओ कैला फोन कऽ देलियै कैला एना बजै छी आ मरि जायब अखिन ते फोने पर कैला मरि जायब तही लागी फोन कैलियै आब हमर शादी होय वाला है अहाँके हाँ कहै तऽ माँ कसम माँ कसम अहाँके शादी नहि होय देब हम सार के मरबा से बरबा के उठा के चुतरा में गोली मार देबै हम सार के हमर दीदी सब ताकि लेने है नीक लड़का है, सरकारी जागीर वाला है जागीर वाला हो नहीं तोरा से प्यार कऽ के हम गलती कैली तोरा से प्यार नहीं रहती कैने तो हम नहीं बनते जागीर दिन राति फोन कर के 12 बजे राति के जाग जाग के तोरा से बतियाइ छलियो आ तब तू दोसर से जाइ छै बियाह करे ना ले ना त आब कथी करबी तोहर ई मन हो ना त आब तू या जीजा खिन त आइले इहे मौका हो दोस्तिनी नमस्कार नमस्कार लेकिन एगो बात एक्टिंग खतरा करे छे जबरदस्त कोई शंखो नहीं करते आ अपना सबके मिल फाट होते रहते त एक्टिंग नहीं करबी त केना होते हैं अहाँ कथी एहि लगी ना अबै छी खाली ठुसि लै छी बोलू आइ माछ आनि दू ना त माउस आनि दू ना आ कथू करबे नहीं करै छी खाली खाइ चलि अबै छी खाली खाई अबै छी हम जे काम से करबे नहीं करी हो कोन काम करू हम कहब तब ना शादी कर लू के अहाँ हाँ फेर उहे बात शादी केना कऽ लेबै हम कैला अयलियै चलू भगै छी भगबै तऽ जल्दी करू ना ओना आब टाइमो कहाँ है रौ भाई हम बुझै छी कहिया अहाँके भगबऽ पड़तै आ कहिया नहि भगबऽ पड़तै तऽ अहाँ ओते हपलेस केला होइ छै सही टाइम तऽ आबऽ दियौ तऽ आब देखियौ दीदी फिक्स कऽ देने और उ सरकारी जागीर वाला है आ तब शादी भऽ जेतै फिक्स भऽ जेतै तऽ पप्पा के नाक केना हम कटा देबै हमहूँ नहि चाहै छी अहाँके पप्पा के नाक कटे खाली अहाँ एहने एक्टिंग करैत रहू आ तब देखी मौका आबऽ दियौ सीधे चौका मारि देबै सार के तऽ आब जे करऽ के हबे से जल्दी करू आ हे हम जाइ छी ना केओ देख लेते देखी ना यखिनते देख ले ओते देर से नहीं देखे चले गला मिलू ना हे आब जे करऽ के हबे ने से शादी के बाद हम जाइ छी ओना केओ देख लेते हो भाई उ तऽ बुझै छी कनिका हक करे दू ना जाइ छी तऽ भैया से चोरा के आयल छी हम जाइ छी भाई अभी छी घरे में जाओ अंतिम में इहे छल मिता कि 3 बजे भोररिया में छी लऽ कऽ भागल बड़ कुत्तो रे बारे तैयो जान पर खेल के छी घर में घुसा गेल। की करबै मिता, गलती तऽ कऽ लेली दुनू कोइ, बियाहो शादी कऽ लेलियै, कथी करबै अहीं दुनू कहू, एना केना चलबै आब? नहि दीदी नहि आब गलती तऽ हम कऽ लेली, माफ कऽ दे। कतौ तऽ हमर बियाहे शादी होइके रहै ने। ले न, आब तू सब जे कैले से कैले, ओहिमे तऽ हमरो दुनू प्राणी के बेइज्जती करा देले ने। ले ने दीदी, आब जे भेलै से भऽ गेलै। चल ने जाइ छी, सब कोइसँ माफी माँगि लेब। माफी तऽ मांगि लेबै आँय, लेकिन अखन जे बीत ई बाबू पर आ दाइ पर से आब बियाह कहिए ले ले तऽ लऽ जाइ छु घरे हम दुनू कोइ आ दाइ सँ बाबू से केहनो के माफी मांगे लिए, बुझले? बेटा, अभी तो नया नया रिश्ता है अपना सबके, तो एक बाजू सारू भाई के गला मिलत हैं, बड मजा आएगा। उठो ना, आया सारू, गला मिली। ओना तऽ अहाँसँ तऽ बहुते नाराज छी, अहाँ दोस्त छली आ साढ़ू बनि गेली। चलू, कोनो बात नहि। पहला मुँह चुएने छै तू, चल ना, उठ ना। ए सारू, अरे सारू, चाहे छै से तऽ भगल कर छोटा, चल ना। अब अहाँ हमरा दोस्त नहि कहब, कथी कहबै? सारू। सारू, चलू सारू।